गोला सबटाके अछि। मिथिलाके बैसारमे अहाँ सबटाके फेरसँ स्वागत अछि। आइ हमसब फेरसँ अहाँ सबक बीच एकटा छोट चर्चा लऽ कऽ आबि गेल छी। चर्चा अछि जे मानसिक बीमारीके बारेमे, जकरा अक्सर हिंदी मतलब इंग्लिशमे स्ट्रेस या डिप्रेशन कहै छै। दरअसल ई स्ट्रेस या डिप्रेशन ई होइ छै कि जेना मानि लिअ कोनो भी शारीरिक बीमारी यऽ, कतहु चोट लागि गेल, दवाइ खा लेलहुँ, ओहिना कोनो एकटा मानसिक बीमारी होइ छै। तऽ कोनो भी कारणसँ भऽ सकै छै। अहाँके मानि लिअ ककरो नौकरी नहि लागि रहल छै, कोनो परिवारमे किछु चलि रहल छै, या ओकरा मानि लिअ शरीरमे कोनो एहन तरहके बीमारी छै जाहिके लऽ कऽ ओ ज्यादा ओवर थिंक कऽ रहल छै, तऽ एहि तरह एहि सब चीज लऽ कऽ स्ट्रेस भऽ जाइ छै। एंजाइटी, स्ट्रेस आओर डिप्रेशनमे लोक एहिके वजहसँ चलि जाइ छै, जे ई आइ काल्हि यूजुअल भऽ गेल छै, सबके लगभग होइत रहै छै। नॉर्मली छै। तऽ एहि चीजके इग्नोर केनाइ नहि ज्यादा, मतलब ज्यादा केनाइ बहुत गलत छै, कियाकि एहिसँ आओर भी बहुत तरीकाके बीमारी भऽ सकै छै। आओर एहि लऽ कऽ ओ खुदो नहि, घरके परिवारके जे भी आदमी मानि लिअ ओहिपर ध्यान नहि दै छै या खुद नहि दऽ रहल छै, तऽ हुनकर सब गोटाके एहि चीज लऽ कऽ फँसि सकै छै। वएह ने जेना कहलखिन ई, तऽ दरअसल ई बीमारी अक्सर एहि दुआरे होइ छै जे कोनो भी इशू जे इंसान खुद में अकेला ओ अपने आप में घुटने जा रहल छै, घुटने जा रहल छै, कतहु खुलि कऽ नहि बाजि पाबि रहल छै, तऽ एहि केसमे जरूरी होइ छै ओहि परिवारके, अगल बगल दोस्तके मतलब पूछनाइ जे एक्चुअलमे चलि की रहल है अहाँके अन्दर। तऽ ई बहुत बड़का बीमारी छै। बिल्कुल। जे जरूरी छै कि ओ हुनकर परिवार, हुनकर दोस्त समझथिन आ हुनका सपोर्ट करथिन, न कि किछु आओर के नाम दऽ कऽ ओकरा मतलब साइड कऽ देथिन। ई बेहद जरूरी छै ई चीजके। आइ काल्हि ई देखियौ, आइ काल्हि की छै ने, सोशल मीडिया एकटा एहि सब चीजके मेन एकटा खास वजह भऽ सकल छै। हम अहाँ जे छै से दोसरके लाइफमे की चलि रहल छै, दोसरके लाइफ स्टाइल केहन छै, ओहि सब चीज लऽ कऽ ज्यादा एक्साइटेड रहै छियै आओर ओकरासँ अपन लाइफके कम्पेयर कऽ कऽ जखन अहाँ बुझै छियै जे हमर लाइफ ओकरासँ गलत अछि या ओहि सब नीचा हम देख रहल छी अपना आपके, तऽ एहि सब चीज लऽ कऽ लोक ज्यादा इस चीज आओर स्ट्रेसमे जाइ छै। तऽ कहीं ने कहीं ई चीज जे छै से लॉन्ग टर्ममे लोकके जे छै से बी पी के इश्यूज कऽ दै छै, बहुत तरहके शारीरिक बीमारी होइ छै, ओहिके वजहसँ परिवार पूरा दुखी रहै छै। तऽ ई सब चीज जे छै से नॉर्मल भऽ गेल छै। आ किछु केसमे तऽ ओ इंसान सदा के लेल मतलब खराब भऽ जाइ छथिन मेंटली, जकरा अपने सब पागल के रूप कहै छियै। तऽ कहीं ने कहीं बहुत बड़का बीमारी छै, अपना सबके जरूर एहि पर ध्यान देबाक चाही। आओर ई हरेक इंसान, हरेक मतलब खास कऽ लड़का बहुत एहि चीजके लऽ कऽ फेस करै छै। एकरा तऽ परिवारके साथ ओते खुलि कऽ नहि बाजि पाबै छथिन, हुनका अकेले ज्यादा रहऽ पड़ै छनि। तऽ जाहिर छै कि एहिमे परिवारके कनिक मेन भूमिका निभेबाक चाही। हुनकासँ पुछियौ, हुनकासँ बात करियौ। भऽ सकैए जतेक सोशल मीडियासँ कम भऽ कऽ अपन परिवारके साथ रही, सोशल रही, ओ बेसी अहाँके बेनिफिट। बिल्कुल, ओ मना केलाके बादो हुनका ट्राई करियौ। ओ स्ट्रेस के इएह अथी रहै छै जे लोक एक दोसर से बात नहि करै छै। मेन कारण इहो होइ छै जाहिमे लोक बाते नहि करै छै। तऽ हुनका से जेना तेना ट्राई करियौ बात करऽ के, कियाकि अहाँ ई चीज बुझला के बाद समझ जेबै जे ओ बंदा सामने वाला जे छै से स्ट्रेस में छै या ओकरा मानसिक बीमारी भऽ रहल छै। तऽ ई चीज लऽ कऽ अहाँ ओहिके अहाँके ई चीज कदम उठाबऽ पड़त जे ओकरा अहाँके ठीक करबाक अहाँके जिम्मेदारी अछि, परिवार के नाते या दोस्त के नाते। तऽ वएह ने जे हमरा सबके आइके इएह चर्चा छलै जे एहिके बारेमे अपना सबके समाजमे बाते नहि, बाते नहि करै छथिन केओ नहि। बहुत लोकके बुझल छनि, पता नहि की की कहऽ लागै छथिन। माथ दुखाइ छै, एहिना होइ छै। तऽ वएह ने, मतलब ढोंग के लोक कहै छथिन जे ढोंगी छै, एनाहिते करै छै, कोरि छै, पता नहि की की कहऽ लागै छथिन। तऽ इएह हमर सबके एकटा छोट चर्चा छलै जे सोचलहुँ अहाँ सबके बता दी। बाँकी अहाँ सबके किछु एहिमे लागए या अगल बगल केओ एहन इंसान छथिन जिनका जरूरत छनि कोनो भी प्रकारके, तऽ ओ पूछि सकै छै। अपन थॉट्स दिअ, अपन विचार दिअ जे अहाँके की बुझा रहल है, केना एहि चीजके सुधार कयल जा सकैए। आओर कहीं ने कहीं अपन परिवार एकटा समाज होबऽके नाते सबके जिम्मेदारी बने एहि चीजके सुधारऽके। तऽ बाँकी चलू एहि चर्चासँ विदा चाहै छी। जय मिथिला, जय मैथिली।